हन जे चश्मा लगा के स्कूटी पर बैठ के लोक जे है सुनतै तऽ की कहतै? से भऽ गेलै की भऽ गेलै खबरदार कह देलियौ हन, हमरा घर में नहीं ई सब चलते जे कभी मुंह फुला देबो तोरा। मैया के मैया, कोन कथी कोन के हल्ला छै? एने ये सबटा काम काज करै छै, जकरा घर में बेटी पुतोह रहतै से साउस करतै काम। लेकिन की करिए, आब लव लोतारि हमर पुतोह छै, लेकिन बड़ पढ़ल लिखल छै, तऽ ओकरा जे काम अढ़ेबै सेहो नहि भऽ तोरा सकतै। जे जे मन आबे से से हम तोरा कर की जे जे मन दियौ। आबे से जे जे मन से से हम तोरा कर दियौ। जा जा हट जा। गई, मोटर जी तमाशा करैत रहब। साला खायल दाना नहीं पहुंचे दे, जखन जाइ छी खाय ला, खाय ला बैठे छी के ई की चाही, भेलै ऊ रे? चाही, एना करब, ओना करब। ना ई लबै जेतै छियै ने नौकरी कमाइ। करे ले, बुझली ही? नौकरी करै लए? हाँ। आइये कनिया, अहीं बौआ, की कहियो मे कहैया? जे बाबूके तबियते खराब रहै छै, आँ हिनको डाँढ़मे दर्द होइत रहै छै, कमाय वाला एकटा ई घरमे नीक जकाँ मेंटेन नहि हो पबै छै कोइ चीजके। आइ नून तऽ हरदी नहि, हरदी तऽ घर देख के तऽ लोक पता कऽ लै छै केकरो अवस्था की छै। हम नौकरिए करबै, पढ़ल लिखल छी तऽ कोन प्रतिष्ठा चलि जेतै? कनिया सुनू, अहाँ बड्ड नीक अहाँ बात बोललहुँ, नीक संस्कारी कनिया छी अहाँ, नीक खानदानी बेटी छी, अहाँ बोललहुँ सब बात हमरा बड्ड नीक लागल। लेकिन एकटा बात अहाँ हमरा कान खोलि कऽ सुनि लिअ जे हमरा खानदानमे कोई औरत आइ बाहर नहि गेलै हन आ नहि नौकरी करै लए। मरद कऽ के आनलकै ने, औरत जे छै से खेलकै। अगर एक साँझ भूखो रहि जाइ ओहि छी, औरत के मजबूरी रहल होतै कि उ पढ़ल लिखल नहीं रहल होतै, न तऽ वह हमर टांग माय उठा देने एकदम रहितियै। सही कहि रहल है, बुझली ने? चुपचाप घर में जो आ खाना बनो खो, आ जादे नौकरी उकरी के चर्चा करही तऽ नौकरी के चर्चा करही। की कहतौ बच्चा कटवा आते ने रे? ई दोसर मौगी के सीख लेलक हन जे चश्मा लगा के स्कूटी पर बैठ के लोक जे है सुनतै तऽ की कहतै? से भऽ गेलै की भऽ गेलै? खबरदार कह देलियौ हन, हमरा घर में नहीं ई सब चलते जे कभी मुंह फुला देबो तोरा। मैया के मैया, कोन कथी कोन के हल्ला छै? एने आउ, एने आउ कहै छी। की? कनिया कहै छै कि जाय हम पढ़ल लिखल छी तऽ सब जाइ छै नौकरी करै लए, तऽ हमहूँ जेबै नौकरी करै लए। हट! नौकरी करे ला जेतै? न, बैसल बैसल खतै कि भर तारी तीन बेर के दिमाग तिमाग घसै गेलै है की? हमर नहि घसकले हँ, घसकल हन। नहीं नहीं, ओकरा नौकरी जे करतै, हाँ, ई ई विचार के देलकै? के देलकै तऽ विचार? पूछा ना के देलकै विचार, हाँ? कनिया, तोरा कोनो चीज के दिक्कत होइ छौ? दिक्कत नहीं होइ छै। तोरा यदि दिक्कत होइ छै तऽ कह, हम अपना आप के बेच के ओ पूर्ति करबा। हमरा नहीं शौक होइए कि हमरो पक्का के घर रहे, हमरो ससुर नीक जकाँ कोठारी के कहै छी जे कुर्ता पहिर के धोती पहिर के दूरा पर बैसल रहै, हमरो कहै छी जे 2000 के सूती साड़ी हमर साउस रहै पहिर ले, हमर घरवाला नीक जकाँ पहिरैत ओढ़ैत नीक जकाँ रहै। एतबा कमा के बेटा लबै छी जे नूने तेल में चलि जाइ छै, तऽ हम पढ़ल लिखल छी तऽ कनिया, हम ओकर बुझै यूज हुअके छियै चाही ने। लोग के बहुत किछ के इच्छा होइ छै, बुझल ना? बहुते इच्छा होइ छै। बिना कर्म केले कोई किछु नहि इच्छा होइ के छै। पाछू नहि भागै छै लोग। देख, महिला के काम होइए घर के काम काज केनाइ, बुझली ने? यहाँ सबके भूल नौकरी गेल। केनाइ नहि। हमरा खानदान में कोई जे छै कनिया महिला आधे नौकरी पेट आइ तक नहि खाओ, केलक हन। लेकिन मार मर्यादा से घर में रहू। महिला जे छै से भगवान बनेलखिन जे घर के लेल, मरिया आ तऽ मर्द बाद मरिया बनेलखिन तऽ बाहर के। पेटारी में बंद कऽ के लेने चल जे है चीरा पर। चुपचाप जब फेर कह देले जा दे, मुंह मुंह फुला देबो सीधे मारते जाओ मारते। जाओ, खाना बनाबो नहीं, मारा पीटी नहीं, जाओ आ जाओ तू घर जे जाओ। छै छोड़ा नौकरी खोजऽ पर। हमरे माथे हम काम काज तऽ करबे करै छी, कोना कोनी हो दोगा दोगी तऽ काज करबे करै छी, हैं? पाइ कहियो साग नहि, कहियो नहि। सब्जी लेने आबै छै, हमरा कथी कतौ चाही? जे होइ छै हमहूँ कऽ लै छी, इहो कैये लै छै, तऽ ओकरा नौकरी करऽ के कोन जरूरी छै? हे मंगला, हमरा बुझा कोई एकरा कान भरे है। हमरो सएह लगैया। कान भरने छै, ओनाहि देखा देखी पर ओनाहि देखौंस लागै छै। सुन, हल्ला गुल्ला नहि कर, लोक सुनतो तऽ की करतौ? सबटा पढ़लाहा लिखला जनानी सब नौकरिये करै छै। हम आबै छियौ दूरा पर। घर के बर्बाद करऽ गाय पर के लागि सानी गेलै। उनी लगेने चलू। ई मौगी भऽ के जेतै नौकरी करे तऽ मर्दाबा की करतै? आँय, मर्दाबा चूल्हा फूकतै? ई तऽ हरगिज नहि भऽ सकै। दोसर के मर्दाबा नहि लागी आ दोसर के मौगी नहि लागी, टंगरी हाथ तोड़ि देबै आ बैठा देबै घरमे। जहिया नौकरी के नाम लेलकै आ नौकरी करे ला गेलै बेग लऽ के, तब हम देखा देबै। एते एते दिन भेल रखलक हन। ए सुन सुन, तोरे वहाँ घर पे जाइ छलियै। कह ना। हैं? की? मतलब कह न, एते शरीफ से कह न। नहीं हो। की? दिक्कत चले है अभी घर में, की कहिया। कनिको शरम उरम होय है? हैं? कते दिन भेलै पाइ के? देख, वएह पाइ लऽ के हम सोचलियै बिजनेस करे, बुझल? हाँ। पूरा बर्बाद भऽ गेलै, दोकान खोललियै, बुझल? तऽ हम एहिमे उधारी देखिए सुनिए तते की? लागि गेलै ने। एहिमे हमर की गलती है? ओ हम बुझै छी तोहर कोनो गलती रहै, गलती फेर? पूरा हमर है, लेकिन की करियै, उधारी पूरा खा खा के कोई पैसे नहीं देलकै, बुझला? कहाँ से दिया हम तोरा? हम ओकरा मना कर देलियै जे खा खा ले, पाइ नहि दिहे ओकरा। नहीं, कालू के गलती हमर छलै, ओना हम असुले छियै पूरा पैसा, तऽ आब पूरा हम नहीं, एक नहीं, सुध तू मुड़ देबै। 5 साल में तू उसल 5 साल में पैसा चाही? 5 साल कते भेल? 6 महीना भेल हन, बुझला? अरे तू 5 साल में उसलबा तऽ 5 साल में पैसा चाही कि पैसा नहीं चाही नहीं हमरा? तोरा हम 1-2 महीना में केहन हैं? व्यवस्था आब कऽ जे दै बेर छियै। मौका देब कहियो एक रुपैआ फूटल कौड़ी भी। हाँ हो, हैं? दिन भऽ गेलै ज्यादा, हम करारी तऽ तोरा एके महीना पर लेने फेर? रहियै। उ गलती हमरे है, कोई दिक्कत नहीं, बुझल? हाँ, फेर ज्यादा बुझल? गुस्सा नहीं कर। गुस्सा केना ने करिए? पाइ रखने रहब गुस्सा नहि करिए। सुधि चल है ना हो। सुधि चल, सुधि चल, सुधि चलते मतलब 5 साल तक तू कहब हम भाई नहीं जाने छियै, तब हम की करबै? नहीं, जाने के नहीं छै, साइन केने छियै, उठा देने छियै, तऽ आब की चाही? हमर पैसा व्यवस्था के दह तो दुकान चले नहीं चले ओइसे हमरा कोई मतलब नहीं है। दुकान हमरा तऽ पैसा बंदे भऽ गेलै हो। बस ओहि सब बाहर जाइ छियै बुझल है, अब एहि सबके चक्करमे हम नहि पड़ब। बाहरे जाइ छियै कमेबा खटेबा तऽ हम तोरा 1 महीना 2 महीना के अंदरमे हम पटेबा, हमर घरवाली तोरा दऽ देता। आओर कुछो? सीधा आंगुल से घिने निकले है तऽ टेढ़ करे पड़तै हमरा, ताहि लऽ के तऽ हम तोरा जरे झगड़ा करै छियै। अगर नहि दै के रहितै तऽ अभी झगड़ा करतियै, गाली बात दितियै रहै बुझला। ओ, गाड़ी बात देले है, गाड़ी बात। प्रेम से कहै छै, प्रेम से उल्टे माना। चोरी, उल्टे से ना जोड़ी। जा दऽ हमरा देबा, पैसा बुझला, व्यवस्था टेंशन करके है, चाही। अपने हो। आ ओहो 1 सप्ताह में। आ नहि तऽ सुनऽ ना, 1000 रुपया आओर दऽ ना, बाहर जाइ छी। मतलब सबसे बुड़बक बोरा कक्का नहि, एगो रखना ही छा आ दोसर फेर दऽ ओ दियौ। देब हक तब ना, जल्दी जेबै तऽ जल्दी देबऽ तोरा। इएह हम काज करै छी, एक बेर तऽ हम फँसिए गेल छी, आ फेर नहि फँसू तऽ की? कोइ अपन बात घर नहि। फेर फँसाउ। कहने छलै काम दिया तऽ काम तऽ एकरा मिल गेलै, पैसो बहुत बढ़िआँ देतै। अङ्गनामे कहाँ छै कनिया? कनिया ए दीदी, घर लगै छी ना? घरेमे रहै छी, खुश रहू। पैसा की हम ने घरे छियै ने, बैसबै तैयो आ नहि बैसबै तैयो, से कहू अहाँ जे हमरा कहने रही। हाँ। बुझलियै से भऽ गेल। मिठाइ खियाउ। काज ला? हँ, काज भऽ गेल आ महीना अहाँके 20,000 के देत बुझलियै। लेकिन लिखी अथी लिख पढ़ै लिखै वाला काम छै, मतलब लिखा पढ़ी वाला ऑफिस के काम छै बुझलियै। ठीके छै, समय से जेबै, समय से चलि अबै। हँ, तऽ घरसँ 9 बजे निकलि जायब। हाँ। 1 घंटामे पहुँचे जेबै। कहबै मंगला बौआके छोड़ि देता, गाड़ी तऽ नहि है अहाँके, तऽ एनाहितो आ ये दीदी टेम्पू से चलि जायब। तऽ 20,000 दरमाहा भेलै हाँ। आ ऊपरी एने ओने के जोड़ के तऽ से तऽ 25 ओतऽ रहबै, सुन, ओतऽ रहबै अहाँ अपने ना, अपना मे तहन तऽ- विचारै छियै तऽ भइए जेतै की। देखियौ, जतऽ लोग बैठे छै तहन टांग पसारे के जगह मिलै छै। तऽ अहाँ जे ऑफिसमे काम करबै आ धीरे धीरे ओहिमे रहि जेबै तहन ने मने सब कुछ के अहाँके बुझि जायत जे हँ ई बढ़िआँ आदमी छै, तऽ आओर धीरे धीरे बढ़त, अहाँके हँ। वेतने बढ़ा देत। से पहिले कहू, तनखे तऽ एहिमे कोनो ई अथी तऽ बड़का छै? खुशखबरी आँय? सुनेला ने हमरा। अहाँ जखन से कहलियै हमरा कनिया, हम कहलियै कनियाके बड़ दुख तकलीफ छै, हम ओतबेमे पड़ि गेलियै बुझलियै। आ तहन दीदी अखन फोन नहिरा एला के तऽ देल सब किछु करै छै तऽ लोग हमर दुख नहि पतियतै की? दुख केना नहि पतियेतै से कहू पहिले। दुख किया ने पतियेतै कनिया, से कहू ने। जकरा नहि बीतल हेतै से, हमरा सबके बीतल अछि से नहि पतियेतै? कथी के मीटिंग भऽ रहल है तऽ एलै मीटिंग नहि होइ छै। मीटिंग कहाँ होइ छै अहाँके? अहें आके हमरा बुझा कनिया के भड़काबै छी की कान हम भरै की छियै? भड़काबै छी? जे सुनू ने सुनू पहिने। ने, अहाँके कनिया हमरा कहलक जे हमरा की कहै छै, देखै छथिन कते दुख तकलीफ होइया, से कनि काम हमरा खोजि दोत। अहाँ नहि जाइ छियै काम करै लए। तऽ पढ़ल लिखल छै बौआ, काज करतै तऽ एहिमे कोनो खराब, से कहू पहिले। 20,000 के महीना देतै। अहाँ केहन बात करै आ छी जे अहाँ उपरियो घरके भुगा आमदनी लाबै छै। छी? से 20,000 कहू के तऽ महीना देतै? हँ, 20,000 के महीना देतै आ कनिया के नेने जेबै, से कहू पहिले। देखियौ, बात की छै कि किछो नहि, हम तऽ पढ़ल लिखल छी अहाँके बुझले यऽ। ऑफिसमे हिसाब बारी से रजिस्टर मेंटेन कर कागज पत्तर के काम कागज हेतै। पत्तर के। बुझलियै? 9 बजे जाके छै, 9:30 में पहुँच, मतलब ड्यूटी कऽ के आ 3 बजे तक, 4 बजे तक घर 4 बजे तक घर चलि एतै। अहाँके तऽ नहि हैत जे एहन भरि दिन भरि राति ओतै रहतै, से कहू पहिले। कहै छै ऊपरी आमदनी छै। हम जाइ छी कनिया, बुझलियै, हमरा दीदी, काम चाय छै। पी लेतै ने? नहि नहि, दोसर ए, रुक जा, रुक जा। ऊपरी आमदनी जे छै सब मिला के कि कथी के गोल गोल होइ छै रे बौआ? हम कोनो गलत छी? हमरा पर नहीं नहीं भरोसा तब नहीं ठीक है। अहाँके। बौआ, हाँ। कथी होइ छै? क्या को कथी करै छी रे? माय राजी होथिन कि नहि होथिन? कुछो नहीं, बस जे बात ले हम इनकार करै छलियै ना, आब हम राजी भऽ गेलियै। कथी ले? यानी हमर बहू जेतै आब नौकरी करै लए। रे, दिमाग सठिया गेलौ रे चकठवा तैने? अहीं अबे कहू, दिमाग सठिया के कोन बात है का? अहीं कहू, 10,000 के नौकरी ला लोग दिल्ली बम्बे जाइ छै। उहे ना, 8,000 9,000 पर लोग गैर घसल अरे गेल। आ 20 बाप 25 तोहर हजार जे छै से एगो नमक ले तऽ हमरा दोकान जाइए ने दै छै अखन तक, आ एते उमर भऽ गेलै ना तू। चुपचाप रह, हमर बहू है, जेतै नौकरी करै ला। जाओ, अहाँ जे है नाश्ता उस्ता पैक कऽ लिया, बैग लऽ लिया आ जाओ नौकरी करू। ठीक। आइए से करू नौकरी। बाप रे बा, हमहूँ अपन बैठ के खेबै। 20,000 25,000 के महीना हेतै, आराम से मुर्गा रोटी खेबै तोड़ि बौआ के। तबियत आर तोहर ठीक छौ? गे, हमरा बोखार नहि लागल है, माथा नहि दुखाय जेना ना हमरा टोहै तऽ छी। उएह लगैया जे शायद बोखार में तू बौआ रहल छी, जे ओकरा कहै छी जे ठीक छै, बढ़िआँ से पैक कऽ लिअ जाउ। अरे, दिमाग से ठिया गेलौ? अपना खानदान में कोई औरत सुनू जाइ ना। छै बाहर? तऽ हम निकलै छी, टाइम अखन बचल छै की। जाओ ना, जाओ ना। हाय, खबरदार। फेर देखी जा आबै दही दही बुढ़बा के। बुढ़बा कथी करतै? आँय? आँय? हमर बहू है, हम पर जेना रखब जेना मन तेना अरे करब। विश्वास होइ छौ जे ओतऽ जैतै तऽ तुरते जे छै कोन छोरा मर्दबा से बात करतै? देखियौ। हाँ, हाँ, ही, ही। सबके आ घर में बीमारी नहि ने होइ छै। एते लोग सोचतै ने तऽ एते महिला जे पुलिस है, कन महिला प्लेन उड़बे है, महिला ट्रेन उड़ चलबै है, से अरे करबे ने मौगी। करती कै। देखै छी। आँय? हमर बेटा से तोरा जे छै से बात करै में नहि तोरा होइ छौ। जे तू जेबही दोसर छोरा मर्दबा के मुंह देखै ले। देखियौ, देखै नहीं छी। बुढ़िया जुबान सम्हार के बोल जे कह देलियो, बूढ़ भयल सठियाल जाइ छै हैं? मने हमर गलत बात भऽ गेलै? गलत बात नहि भेलै। बाप के आबत है जे छै चुपचाप रह, तू नहि गेलही कमाय ले तऽ की हमर बहू नहि जेतै कमाय ले? नहि, एकर मतलब बन बात जाइ छथिन तऽ कोनो बुढ़बे मनसा से भेटऽ जाइ छथिन। दैया के दैया। आँय? हे जाउ ना अहाँ, हम छी ना। मौगी पागल भऽ गेलै रे, हमर अरे छौरो हम भऽ छी गेलै। राजी तऽ की करतै काज, जाउ अहाँ। भानस कऽ देल छी, खा लेब की? हम खा लेबै। हे समय से चलि आयब। हँ, समय से आ सब काम छोड़ि देबै। हाँ। एहन नहि छै कि हमहूँ औरत में से नहि छी कि ऑफिस करबै तऽ घर नहि, आब तऽ हम कुछो नहि करबै, बैठ के खाली दालि भात तरुआ खेबै, कहियो मुर्गा कहियो अंडा कहियो मछली खेबै की? नाहिनो बैसत, बैस के दाइ खाय के दाइ। सब कपड़ा लत्ता भनसा भनसा भात सब किछु कऽ के जेबै, आबै तऽ फेर ओतऽ से करबै। हाँ हाँ, जा जा। चाचा कठवा ठीके नहीं भेज देली। आब बुझी हमर दिन एकदम पलट गेलै, आब दुख के दिन चलि एलै, आब सुख के दिन चलि एलै गे माय। हाँ, बहू के भेजली है ना दोसर छोरा मनसा से बात करे ले चुप। आ तब सुख भलो। हाँ, तऽ एना घर करे देबी तऽ रह। टीबीएस खाली सोचैत रह। हमहूँ ने रहम अब एहि घर में, बाप रे हाँ, बाप, तऽ मर जो, जाम चल जो, कतौ जो। चल जो, जो बुढ़ा बुढ़िया ओनिया खेती में एगो मरैया बान्हि लिए, ओते मरैया में रही है। बाप रे बाप, एकरा सबके खुशी देख लेने जाए, 20-25 हजार के महीना, बाप रे। यौ यौ बुआ यौ। की कहू? सुनू, गेल छलियै हम अहाँके की कहै छै मंगला अङ्गना। अच्छा। बुझलियै? हाँ हाँ। ओकर कनिया जे ललिया छै से हमरा की कहने छलै जे नौकरी हमरा खोजि देत कतहु से, हमरा बड़ दुख तकलीफ होइए, नैहरेसँ सब चीज दै है तऽ करै छी आ मंगला तऽ नहि कमाइ छी से तऽ देखै छियै, बुझलियै? तऽ ओकरा कनियाके हम 20 हजारके नौकरी धरबा देलियै हन। ए, बुझलियै? मतलब अहाँ और घी में अथिये डाल देलियै, आगि में घी डाल देलियै हन। कथी आगि में घी डालि देलियै? तऽ बड़ खराब काज केलियै, जमीन जथा बेच कऽ खेतै। एक बात बताओ तऽ बड़ तऽ नीक। घंटी काका तेहन है कि उ सुन ओकरा मालूम है? आब हम क्या नहि गेलै बुढ़बा बुझल के कि हम तऽ कहि कऽ चलि एलियै, हम अपना काज है कि ओकरे घर अच्छा में एक बात बैठल बताओ, अपना आर रहबै। के गांव घर में हाँ। औरत कोई देखे छियै कि नौकरी करे है, घर से निकले है? लोक केहन बात कहै छियै, जमाना बात? वाला छोड़ दियौ अहाँ, आब देखियौ लड़की की नहि कतबो करै छै। जमाना वाला कथी, आँय? जमाना बदलतै औरत तऽ की नहि मतलब करै घर से छै यार? निकालि देतै, आँय? घर से निकालि देतै, देखै छियै? औरत के घरे में रखे में फायदा है, बुझलियै? घरे आ ओना में जे रखे में फायदा अहें लगेलियै छै। हन नौकरी? हाँ, हमही लगेलियै हन। तब तऽ आ यौ, दशा नहि औरत करत। देखै छियै टीचर छै, औरत फ्लाइट उड़बै छै, लड़की की हाँ, नहि हाँ, करै छै? फ्लाइट। डॉक्टर होइ छै, ओसियर होइ छै, हाँ, इंजीनियर तऽ ओ होइ छै, की शहरी नहि करै छै? फैशन है, ई गाँव में शहरी नहीं है, फैशन बुझलियै? छै, हैं? गाँव में तऽ पढ़ल लिखल लोक छै, मूर्ख जकाँ बैठल आ रहतै ककरो घरमे, छोरा नहि? मर्दाना जोरे फँसि जाय भागि अहाँ जेतै। कहलासँ 9 बजे जेतै आ 4 बजे चलि औतै, एतबे कालमे फँसि जेतै छोरा मर्दा जुग मतलब चलि छः छः गेलै। घंटा, आठ आठ आ घंटा घरमे रहतै। बैसल बैसल मौगी नहि फँसै छै, हैं? घरमे एहन बैठल बात जे के कहै छियै? फँसैये? हमरा कहाँ जाइ छी, ए, बुझलियै? हम जाइ छी, अहाँ जकाँ नहि हमरा अपन मिलते घंटी के तऽ अहींके नाम कहबै, देखियौ ने ये। कनिया। भैया, गोर लगै छियै। आ, खुश रहू। कहाँ चलिए तऽ से सवेर के? ड्यूटी जा रहल छियै। ड्यूटी? हाँ। कोन ड्यूटी? आंगनबाड़ी के सुपरवाइजर के नौकरी हमरे ने भेलैया। ओ, आ दुनू आ बेटा, बाबा बेटा? घरो वाला हमर करिते छथिन काज। कोन जहिया काज जहिया करै? काज लगै छै तहिया तहिया जाइ छथिन। आ मतलब पढ़ल लिखल छलियै तऽ सोचलियै कि काज ककरो भेटै नहि छै, हमरा भेट मतलब- आ टोटल मिला के 20,000 रुपया दरमाहा छै आ ऊपरी सब मिला के से 7-8 हजार रुपया, उ तऽ मतलब कि 25-28 हजार रुपया महीना के चलि औतै। मतलब हमरा सबके तऽ गाँव के रूल है जे मर्द करते नौकरी ओ। आ लेडीज नहि करे है। आ जखन आब अहाँ पहिले दिन छियै जे एहि गाँव के अथी कि जा रहल छी अहाँ नौकरी भैया, करे एगो लए। बात कहथुन आ जकर जकर मर्द कोढ़ी माकुर भऽ जेतै, ओकर मौगी भीख मंगतै? तऽ ओकरा तऽ शर्म के बात होतै, चुल्लू पानि में डूबि जाए। वएह ने। हैं? तऽ मर्द मरि जेतै ने। हाँ। आ हमर तऽ मर्दो कमाइ छी, हमहूँ कमाइ छी, पढ़ल लिखल छी तऽ कमाइ ओ छी। कमाइ हेतै जे भरि दिन हैं? ताश झूठो कहै जाइ छै काम अहाँ करला। कहने, अहाँ कहने। आ ओ तऽ ताश ई खेलै कहू ने चौक जे पर। टीस मारऽ लागल, हमरा नौकरी लगलै या 28,000 के। हमरा कहला टीस मारा, हम तऽ देख के जाउ, हम हैरान जाउ। छी। दोसर के हैं? दामन महीना लोग झाँकै बाप छै। रे बाप, जुलुम करे है। एगो समय एहन आत कि हमरे ओतऽ कर्जा लाबे आयब। की हो मंगल भैया? बाप रे बाप, तऽ आयस रह तोरा जिंदगी में। अहाँ? आँय? एक बात बताब, कनिया मनिया घरे में रहे तऽ नीक रहे है, बुझल हक? आ देखलियै हन, सुने में आयल हन कि भौजी गेल हन ऑफिस हाँ, तऽ जेतै नौकरी नहि तऽ करे। की, 20-25 हजार के ए। महीना मिलते, ओकरा बैठ के आराम से हम खेबै। मतलब तू नहीं करा लेकिन तोर घरवाली करते? किया नहीं करते? अरे से कमाबे चाहे बहु कमाबे, लेकिन कमेते तऽ कोई घर के आदमी हाँ एगो। हाँ, किया के नहीं? आँय? आ जहिया पता चलल कि नैन में टका भेले गुटुरगु ए। आ फरार भेला हमर तब- बहु और नहीं है, पतिव्रता नारी है उ। हाँ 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 उ हाँ हमरा हम सिवा बहुते दोसर के देखने तरफ देखबो छियै। नहीं करे है। एक बेर एनाहिते हम दिल्ली गेल रहियै तऽ हमरा पड़ोसे में एगो क्वार्टर लेने रहे, ओनाहिते जाय पढ़े लए, मतलब करे लए नौकरी। फरार भऽ गेलै, बिहारे के सब छलै। एके रंग के लोग थोड़ी रहे है। हाँ हाँ, ठीक है, अच्छा बात है, लेकिन ई गांव घर में जे फैशन आनि के तू गलत कऽ रहल छ। काल्हि होके हमरो कन्या कहत हमहूँ नौकरी करब। गांव घर के हमरो लोग सब पढ़ल किया लिखल ने है। आगे बढ़ रहल है, किया ने डेवलप कर रहल है, तोरे सब के सोच के, गंदा सोच के कारण। अपना एते जे बदौलत सोचते है ना। तो लोग लड़की एते आगे पढ़ लिख के ना, बढ़े है, ना, एसपी लोक डीएसपी बिहार कलेक्टर जे करे पुलिस है इंस्पेक्टर बने अपना है। बदौलत करे हैं? कि हम कमेबे, हमर घर वाली ए, खेते। आ अरे- घर वाली के कमाए खाए पर मतलब की कहिए हम। घर वाली कमाबे चाहे घर वाला कमाबे, एकटा कमाए वाला रहे के चाही की। हम्म। हम तऽ कहै छियै तू अपनो कनिया के कहिए के नौकरी पर कोन जाय। तोरे जकाँ छी कि हम अपना 10,000 रुपैआ। चाचा राम राम। के? हाँ राम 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 राम। की हम बोरा कुशल छियै? हाँ हाँ कुशल छियै। आ ई की देख रहल छी आ सुनि रहल छी? हैं? कथी? अरे पुतोहु के, पुतोहु के लोग घर में राखे है कि बाहर निकाले है? हैं? ए नौकरी, नौकरी देखने जाइ छल, ड्यूटी जाइ छल ने काम करे। हमर पुतोहु? हाँ। हैं? रे, अहाँ सब हम तऽ बूढ़ भेलहुँ तऽ चश्मा लगेने छी। हाँ। आ तू ओते बूढ़ नहि भेल है, बुझलियै हाँ, ना? हाँ। आँखि में चश्मा लगा, अगर नजर कमजोर भऽ गेलो तऽ आँखि में चश्मा लगा। रे हमर पुतोहु आ नौकरी करऽ जायत। ओ, हैं? तऽ मतलब हमरा चश्मा लगबै पड़तै आब। हाँ, बुझलियै? देखी, देखी। हमर पुतोहु नौकरी के लेल कहै छलै हँ। हाँ। लेकिन जखन हम अपन खानदान के, अपन परिवार के, अपन इज्जत प्रतिष्ठा के बात कहलियै ना, तऽ ओ कहलकै किछु भऽ जेतै बाबूजी, हम अहाँके माथके पगड़ी नहि खसऽ देब, हम नौकरी करऽ नहि जायब। नहि जायब। हाँ। ई भेलै अहाँके बुद्धिजीवी के काम। हाँ। लेकिन हम आब आलू ओना के, सुनू ना, तऽ आलू के चश्मा हम नहि छियै लगेने कि हम नहि देखलियै रास्ता में जाइत, केओ दोसर रहै। रे तोरा हम एखनो कहि दै छियौ, देखियौ, गाँव के- हमरे पुतोहु सन, हाँ, भऽ सकै छै कपड़ा पहिरने होय, ओकरे जकाँ देखऽ सुनऽ मे होय, हाँ, लेकिन हमर पुतोहु घरसँ बाहर निकल रे दोसर के कनिया जकाँ छै। गाँव के रूल खराब नहि करियौ, अपना गाँव में रूल छै अहाँके दोसर, जे ककरो बेटी पुतोहु घर से नहि निकले है काज करला। अहाँ तऽ बुद्धिजीवी छियै, सुनि ले अहाँ बौआ, तऽ बुझियौ बात के। बड़ इज्जत करै छियौ तोरा। हम हाँ। इज्जत हाँ, करै छी तऽ तखन ने इज्जत अहाँ करै कहलहुँ ई छियौ बात। तऽ इज्जत के बरकरार राख। आब एहिसँ बेसी यदि किछु बजला हमरा पुतोहु के संबंध में तऽ नीक नहि हेतौ, कहि देलियौ तोरा हम। हे, आब देख- कथी के कमी रे? अरे नहि हे, तें ने अहाँ कहलहुँ, नहि, खाली- हमरा घर में कथी के कमी जे हमर पुतोहु जायत नौकरी करै लए? तू अपन बेटी पुतोहु के, हाँ, काल्हि हमरो भेजिया बेटी नौकरी पुतोहु करै लए। कहतै, काल्हि बगल वाला सेहो कहतै। बगल वाला इएह दुआरे कहतै। कहलहुँ जे कम से कम जे से अहाँ ई चीज पर ध्यान दियौ। ध्यान दियौ। बुझलियै? जे इस तरह के हाँ, बात जो नहि ने, होय। तू अपना पुतोहु के भेज ना, हैं? तू अपना घर के परिवार के भेज ना। आब नीक बात। दुनिया में सब अरे काकी, काकी, ए। हाँ यो बौआ। आब नीक लगे है ना? कथी नीक? मतलब घर में आब अहाँ सब बैठ के खाइत होबै, पुतोहु कमा कमा के खियाबैत हैत ने? अहाँ झरकल सनक नहि बात करू, कहै छै जरल पर नमक छिटै लए अहाँ अरे भाई, में जरल पर नमक छिटै वाला की बात? एक तऽ हमर पुतोहु बेकहल भऽ गेलै हन, जे घर से बाहर गेलै ना, ओहि पर अहाँ जे छै से ओ। चुटकी लऽ रहल छी। अहाँके मर्जी नहि अगर है ने? अहाँके घर वाली जे छै से बाहर जाइत रहए तऽ हम सब चुटकी लैत रहै तऽ केहन मोन लगतै? हमर घर वाली जे ओहि दिन टंगरिए काटि के घर में धऽ देबै, बुझलियै कि नहि? ए। अहाँ आर जकाँ नहि छियै कि पुतोहु के भेजबै कि नौकरी कर अपने खेतै। आ बेटा केहन है? बेटा के बतेली हन हम इएह बात कि हाँ हमर कनिया कमेतै, हम बैठ के खेबै बड़ा रुआब से। लेकिन एगो बात सुनू बौआ, हमरा दुनू प्राणी के तऽ जिंदगी कटि गेलै, आब ओ दुनू प्राणी जे छै से बाहर भेजै घरवाली के या घर में रखै, ओकरा दुनू के फैसला मैटर छै। कहै छै जब बाल बच्चा जब छोट गो रहै छै ने, गोदी में खेलबै छै, तभी तक माय बाप मालिक रहै छै। हाँ, हाँ, हाँ। आ जब बच्चा जे छै से नाबालक से जब बालक बनि जाइ छै तऽ ओकरा जे छै से कोइ नहि, नहि अथी नहि, करै छै। माये बाप समझाबे, जे पुतोहु जे फरार होत ने ककरो लके तब पता चलत, तब बेटा ढहनेत रहत ओनाहिते। एहन बात अहाँ किया बजै छियै? अहाँ अरे शराब भाई, दै छियै ने? शराब नहि बोले दै के अहाँके छियै। धौरे नहि यऽ। आइ काल्हि के फैशने वएह है, अहाँ की जाने गेलियै? ई बोरा जे हमरा कहलक हँ, हैं, सबके जे छै पता नहि हमरा पुतोहु दिस किया नजर छै। पढ़ल लिखल पुतोहु केलहुँ, सुन्दर पुतोहु केलहुँ, एकर मतलब ई नहि ने छै, हैं, कि जे मन हेतै से बाजत। कनिया, हे कनिया। की कहै छ? कनिया कतऽ छौ? कनिया गेलै नौकरी करै लए। ठीके हमरा बोरा कहै छल रास्तामे, हैं, आ ओकरा हम 1 लाख बेज्जत केलहुँ हँ। रे की दिमाग भऽ गेलौ? हमरा की दिमाग भेलै? हमर दिमाग पहिले खराब छलै, आब हमर दिमाग ठीक भऽ गेलै, बुझलह? 20-25 हजार के महीना देते ओकरा, बुझल? आब तऽ देखियौ तुरंते झोपड़ी हटि के तऽ कोठा बनि जेतै कर। आ तूहू टेंशन नहि ला, बैठ के दालि रोटी खइहा आराम से, नहि होतै तऽ मुर्गे मंगा देबा, मछलिए मंगा देबा, आराम से बैठ के खइहा, कोई टेंशन नहीं है। रे मौगी जे पढ़ा देलको से पढ़ि लेलही की भेलै? हैं? है मौगी आग लागल कल चल एले ड्यूटी पर से हाँ। केहन रहल ड्यूटी ये बड नीक, किछो नहि, खाली कुर्सी पर बैस के टेबुल पर लिखऽ पड़त। बुझियो बुझियो। अरे हम तऽ कहै छी हमरो धरा देती तऽ दुनू सेबो संग जेती दुनू सेबो कमैती। आ लेडीजे छलैया समी सलवार वाली से हाँ। फाइल लऽ के अबै छलैया कि मैडम एहि पर साइन कऽ दियौ, एहि पर साइन कऽ दियौ, बस एतबे काज। एतबे काज बुझियो। एतबे काज ला एते एते रुपैआ दै छै। देखियौ, पढ़ल लिखल छी तहन ने। हाँ हमरो जे धरा देती चाहे अपना साथे खानदान के नाक कटि जाए तैसँ नहि मतलब छ। बाबू हैं? सब तऽ गोर लगै छी हमरा। गोर लगै छ? आइ आइ गोर लगै छ आ काल्हि भऽ कऽ जे छै गोर पकड़ि कऽ केना घिचतह? गेलियै तऽ सब हमरा कहै छै मैडम गुड बाप रे मॉर्निंग, गुड बाप। मॉर्निंग हाँ। कहै छलैया सब। रे, हो तोरा ई सब नहीं देखल जाय है ना तो तू दुनू प्राणी जे है ने बुढ़ा बुढ़िया जा उधरे खेती में मचाना उचाना करके खोपड़ी करके दैया। खाना हमरा सब खेलखिन बाबू? चैन के जिंदगी जिए दा। हम यानी हंसी हम खुशी से सब जिए ला नहीं, चाहै छियै। नहीं नीक गप कहलियौ तऽ हम सब अलग भऽ जाय। आँय रे, खानदान के नाक कान कटा देला तू सब, अरे नाक कान नाक कटा कान देला। कटाबे के कोन बात है? आरो महिला सब है कि नहीं पोस्ट पर नौकरी करे जाए है कि नहीं? है हमरे बहु एकटा दोसर जाय। महिला के तुलना हमरा से, हमरा परिवार, हमरा खानदान में कथी नहीं भऽ कर। रहल छै? जहिया से बहू के भेजा लगले हन बाहर आ नौकरी करे ला तहिया से जे छै घर में कखनो खायल अन्न पचै नहि छै। नहीं पचे तो जो बाहर आमी हाँ? सुनू ने, जो बाड़ी में बैठ एगो के बात रहे बुझै छी, अखन जे छै से हमरा कालू घेर कऽ आके कहै छै जे बहु अथी पुतोह के भेजलियै हन आ ककरो छोरा मुनसा साथे चलि जाय तऽ लैत रहू पुतोह। हमरा कहै छै अलग भऽ जाय ला, आइ अलग हमर होय ला बहु- कहै चुप छै। रह चुप रह। आइ हमर बहु नौकरी करे लगले तऽ कोनो छोरा मर्दावा से फैस जेतै उड़ेर जेतै आ जे घर में कोहबर के कनिया रह कोहबर में जे ढीर पेट करे तऽ उ बड़ नीक करे बकवास करे। चल, अपन अपन सोच होइ छै। चल, माय। चल, खाना खेलियै? खाना खा लै छी। माय, बाबू के बताउ खाना खा। खेत आब चाहे कथी खेतै, भूख खाना लगल। खेबै? भूख लगल। अरे, अरे। हमरा सबके अलगे कऽ रहल छ तऽ जे मन। एना नहि अथी हो, लेकिन एगो बात तऽ छै जे सबके तऽ जा रहल छै बेटी पुतोह सब नौकरी करै ला तऽ ओ सब की गलते काम करै छै? आ देखियौ जे कतेक नीक जे छै से कहै छै राति दुना दिन चारि गुना भऽ रहल छै। तऽ भऽ सकैया जे अपन पुतोह अगर नौकरी करै ला जा रहल छै तऽ आगे जे छै से भविष्य उज्जवल भऽ जाय, उन्नति करै। कथी लए तू सब हमरा दिमाग के जे छै से है ई बात कहि कहि के दिमाग में चोट पहुँचबै छ? आँय? ताहि दुआरे कोइ कुछो कहे आब केकरो बात के नहि अथी करैके छै। रे मंगला। हाँ। कहलियौ की बौआ सुन, ठीक छै बौआ, जही में दुनू प्राणी तू खुश रहमे, ठीक छै खुश रह। ई भेलो ना बात, ओही ई में भेलो हम 100 टका के बात। तू सब खुश रहमे तऽ हम बाबू दुनू तू प्राणी टेंशन खुश नहीं रहब। ला। आब तोहर बुढ़ापा के जिंदगी बड़ी बढ़िया से करता हंसी बौआ, खुश से। की? की जे कनिया जे नौकरी करे लागल ने, हाँ से पैसो आर मिलतै कि नहि? मिलतै नहि, अभी तऽ शुरुए भेलै ने, महीना लगतै तब ना। माइयो सब तैयार भऽ गेलै, बाबुओ तैयार भऽ गेलै। ठीक है। हाँ, अहाँके चल नौकरी करे ला जाइ अब छै तऽ सब कते गोटा पाइ जे है मिलतै? मिल के 20,000 हंसी खुशी से खा पियब आराम से रहब की। 20,000 दरमाहा छै, 7-8 हजार ऊपरी आमदनी। हाँ यानी कि 20,000 से ऊपर आ 7-8 हजार चल ऊपर यदि से। तोरा सबके इएह विचार छौ, हाँ तऽ जिंदगी तऽ तोरा दुनू प्राणी के जियऽ के छौ, हमरा बुढ़वा बुढ़िया के कोन छै? ठीक छै। यदि इएह छौ तऽ लेकिन एकटा बात कहबो बौआ, हाँ ठीक छै तोहर घरवाली नौकरी कऽ रहल छौ आ तू जे बैस कऽ खेबही। हमहूँ धऽ लेबै। आँय? तऽ नया नया ज्वाइन करके हमहूँ पीछे पीछे हमहूँ धऽ लेबै। धीरे धीरे जब हाँ। एगो सरकारी नौकरी एगो नौकरी वाला भऽ जाइ घीच छै ने ले घर में सब पकड़ तऽ के, धीरे हाँ। धीरे सब भऽ पूरा जाइ छै। परिवार के इएह ने हमर कहब नजरिया छलौ नहि लागे कि हमरा तू नौकरी पुतोहु के। कर आ कनिया के नहि जे है से बैसा दही। नहि आब ठीक छै दुनू कनिया, प्राणी एगो होतै बात तखन। कहू छी, सबटा घर के काम काज हम करब। ना, हम अपने अहाँ करके जे छै जायब। सबेरे टाइम से चलि जायब नौकरी पर। नहीं ना बाबू चल, रहिए जब तोरा सबके इएह विचार छौ तऽ हम ओहिमे छोड़ की छोड़ कहबौ? विचार खुश छै। छह ना? हाँ हाँ चल। हाँ बौआ। चल, सब आदमी मिलके खाना खाइ छियै जय एक बौआ, साथे। नौकरी भेलै हमरा पुतोह के, नौकरी भेलै यौ। कते बल्ले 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 बल्ले। चलू नहि यौ, आब हमरा जे कहतै तकरा हम करखा चूना लऽ कऽ जे छै से पोति देबै आ लहरले खपरी लऽ कऽ हाँ चानि किछु ठोकि दिन देबै। तऽ हम कान में जे छै रुइ ठुसि ले, हाँ, नहि ककरो लोक बात किछु के कान कहबो दै छै, करतै चलू। ने।